संजय झाजी आओर पिंकी जे गर्भवती छली तिनका तऽ हम वापस नहि कऽ सकै छी, लेकिन ओकरा न्याय दियाबऽमे आओर जे केओ एहिमे संलिप्त छथि से केओ बचता नहि, एतेक हम जरूर अहाँके कहऽ चाहै छी जे चाहे ओ पतालमे चल जेता तऽ पतालसँ हुनका आनिके आओर दण्डित कएले जायत। आओर जे कोनो एहिमे पुलिसके संलिप्तता हेतै, चूँकि ई घटना तुरन्त एक दिनमे नहि भेलै हँ, जेना हम जानलिए हँ, तऽ ई जतेक एहिमे जाहि तरहक पुलिस प्रशासनके जे लापरवाही भेल हेतै ओहो केओ नहि बचि सकता। चूँकि ई पहिल घटना नहि भेलै हँ, ई घटना एकटा एहि तरहक लहेरियासरायमे भी भेल छलै हँ आओर ओ पूरा परिवार उजड़ि गेलै। दरभंगामे जे जघन्य घटना घटलै या कहि सकै छी घटनाके अंजाम देल गेलैए आओर ओहिमे जे छै से अभी तिहरा हत्याकाण्ड भऽ गेलै, अर्थात जे एकटा नवजात छलै ओहि सहित जे छै से जे ओहि बच्चाके माय आओर मामा अर्थात 3 गोटाके जे छै से निधन भऽ गेलनि हेँ। आओर ओकरा बाद जे छै से एहि घटनाके जतेक चर्चा कयल जाय आ सोचल जाय तऽ हमरा लगैए जे आखिर मनुष्यमे जे छै से दानवी जे प्रवृत्ति आबि गेल छै से आब ओकरा कोनो शब्दमे बयान नहि कयल जा सकैए। पीड़ित परिवारके सङ्गे जे छै से स्थानीय सांसद गोपालजी ठाकुर भेँट कयलनि हेँ, एक एकटा चीज जे छै से जनलखिन हेँ आओर आगाँके की केना कार्रवाइ छै तकरा अपना हाथमे जे छै से लैत आश्वासन देलखिन हेँ जे हम जतऽ तक हेतै ततऽ तक जायब आओर एहि घटनाके जे जे दोषी सब छथि तिनका सबके बख्शल नहि जेतनि। केना देख रहल छी आखिर एना किया मिथिलामे एहि तरहक बहशीपन जे छै से किया पसरल जा रहल छै? देखियौ, निश्चित रूपसँ जे ई घटना घटलै हँ पूरे जिलाके लोक, पूरे मिथिलाके लोक आओर जतऽ तक ई लोक देखलकै हन अहाँ लोकनिके मीडियाके माध्यमसँ से मर्माहत अइ। एहिसँ अधिक जघन्य अपराध किछु भइए नहि सकैए। आओर जगत जननी जानकीके भूमिके किछु लोक कलंकित करैके वास्ते प्रण लऽ लेलनि हँ। हम अहाँके माध्यमसँ कहऽ चाहै छी जे एहिठाम जे किछु घटना घटलै ई तऽ हमरा सबके संज्ञानमे कोनो आवेदन केओ व्यक्ति एहन दऽ नहि सकल छलाह, लेकिन फिर भी अखन जे घटनाके हम जानलियै हन एहि 2 दिन एक दिनसँ, तऽ ओहिमे अखन हम दरभंगाके आई जी से मिलब, अखन जा रहल छी आई जी से मिलैके वास्ते आओर एहि घटनाके हर स्तर पर एकरा हम लऽ जायब। आओर जे अखन संजय झाजी आओर पिंकी जे गर्भवती छली तिनका तऽ हम वापस नहि कऽ सकै छी, लेकिन ओकरा न्याय दियाबऽमे आओर जे केओ एहिमे संलिप्त छथि से केओ बचता नहि, एतेक हम जरूर अहाँके कहऽ चाहै छी जे चाहे ओ पतालमे चल जेता तऽ पतालसँ हुनका आनिके आओर दण्डित कएले जायत। आओर जे कोनो एहिमे पुलिसके संलिप्तता हेतै, चूँकि ई घटना तुरन्त एक दिनमे नहि भेलै हँ, जेना हम जानलिए हँ, तऽ ई जतेक एहिमे जाहि तरहक पुलिस प्रशासनके जे लापरवाही भेल हेतै ओहो केओ नहि बचि सकता। चूँकि ई पहिल घटना नहि भेलै हँ, ई घटना एकटा एहि तरहक लहेरियासरायमे भी भेल छलै हँ आओर ओ पूरा परिवार उजड़ि गेलै। तऽ आब ई चूँकि जे विषय छै ओकरा हर स्तर पर न्याय कोना भेटै आओर दोषी दण्डित कोना होइ आओर जे पुलिस प्रशासनके संलिप्तता छै ओकर बर्खास्तगी कोना हेतै, ई सारा विषय हेतै। हम तऽ चाहै छियै जे एकरा एकटा टास्क फोर्स बनाके तुरन्त एकर जाँच भऽ जाय आओर एहि घटनाके जाँच बिहारके सरकारके माननीय मुख्यमंत्री जीसँ हम सेहो भेँट करब आओर बिहारके डीजीपीसँ हम सेहो मिलके स्पेशली भेँट कऽ के आओर हम चाहब जे राज्य सरकार एहि घटनाके भारत सरकारके सौंप दैथ आओर एकर सीबीआईसँ जाँच भऽ जाय जे चूँकि दरभंगामे भू माफियाके ताण्डव भऽ रहल छै लम्बा समयसँ आओर चूँकि दरभंगा बढ़ि रहलै हन तऽ एकर जमीनके दामो अधिक भऽ रहलै हँ ताहिके चलते एहिठाम आओर नङ्गा नृत्य आबैवला समयमे आओरो हेतै। तेँ एकर जाँच एखन तक एहि तरहक जतेक घटना भेलै हन, एहि घटनासँ लऽ कऽ सबके समेटिके आओर एक बेर सीबीआईके जाँच बिहार सरकारके देबऽके चाही आओर सीबीआई जाँच कऽ के एकर दूधके दूध पानिके पानि कऽ देतै। पुलिसिंग एतेक कमजोर किया भेल जा रहल छै? एक दिस सुशासनके बात होइ छै, दोसर दिस अगर पुलिस लग अहाँ आवेदन जाइ छी तऽ कोनो तरहक कॉग्निजेंस जे छै से पुलिस लेबे नहि करै छै। जिलाके कप्तान लग जाउ तऽ जेना एहि घटनामे सब गोटा छलहुँ हेँ जे पीड़िता पीड़ित परिवार जे पीड़ित पक्ष कहि रहल छलथि हेँ जे एस पी के दै छियै तऽ बस कोनो घटनामे एस पी एकटा स्वयं एकटा पक्ष बनि कऽ जे ठीक है हम सम्बन्धित थाने को बोल दिए, कोनो तरहक जे छै से सीरियसली जे छै से हम नहि किछु कहब, लेकिन अखन हम आई जी से भेंट करै छी। आब की विषय छै सब डिटेल लऽ कऽ, चूँकि हमहूँ जनप्रतिनिधि छी, अहाँके कोनो विषय कहि दी आ जे विषयसँ हम परिचित नहि छियै। अखन हम जतेक विषय सुनलियै से हम जानकारी लेलियै आओर जे हमरा जतऽ तक ब्रेन गेल हँ ओ हम बुझै छियै दरभंगाके सीबीआई जाँचके एकर एहि केसके वएह टा दूधके दूध पानिके पानि कऽ सकैए। आओर अखन थाना प्रभारी निलम्बित एस पी केलनि हन। आब हम तऽ कहलहुँ मोटा मोटी जे एहिमे चाहे जाहि स्तरके पुलिसके कोनो खामियाँ छै ओ सारा विषय जाँचमे हेतै आ सब दण्डित हेतै। नीतीश कुमार ककरो छोड़ैवला नहि छै आओर नीतीश कुमार कानूनके राज चला रहल छथि जखनसँ मुख्यमंत्री बनलथि हन। आओर ओ चाहे सरकारमे बैसल केओ वरिष्ठतम केओ व्यक्ति किए नहि होथि, एकर एहि केसके संरक्षण देनिहार ओहो नहि बचता। तऽ बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे हम मुख्यमंत्रीसँ आग्रह करबनि जे एकरा सी बी I ट्रायलमे भेजल जाय आओर केओ गोटा जे होथि एहिमे, चाहे केओ होथि, चाहे ओ सत्तामे होथि या सत्तासँ बाहरके जे केओ गोटा होथि, तऽ तिनको जे छै से बख्शल नहि जेतनि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा नीक पहल छै आओर एहि पहलके बाद जे छै से उम्मीद करै छी जे बात कनेक दूर तक जरूर पहुँचतै। हालाँकि एहन तरहक घटना बहुत बढ़िआँ कहलथि हेँ, दरभंगा बढ़ि रहल छै आओर एहिठाम जे भूमाफिया छै तकरा सभक जे ताण्डव छै ओ लगातार बरकरार छै। तऽ 3टा जे जान गेलैए, ओहि जान गेलाके बाद आओर ककरो सङ्गे एहन तरहक जे छै से बात नहि होइ, ई एकटा जे छै से श्रद्धांजलि कमसँ कम जे छै से हम जनै छियै एहि परिवार जे पीड़ित जे जे अपन शहादत देलखिन हेँ, जे जिनकर जान गेलनि हेँ तिनकर जे छै से ई एकटा श्रद्धांजलि हेतनि आओर पीड़ित परिवारके जे छै से हमरा लगैए उएह चीज चाही। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।